समस्त संगीत प्रेमी श्रोतागण के हम पूनम मिश्रा प्रणाम करै छी। संगहि बहुत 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 आभार प्रकट करै छी जे अपने सब हमर यूट्यूब चैनल पर हमर एक एक गीत के सुनि कऽ बहुत ज़्यादा स्नेह आशीर्वाद दैत छी। एहि स्नेह आशीर्वाद के हम कहियो नहि बिसरि सकैत छी। संगहि रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामना सब भाई के हमरा दिससँ ढेर सारा प्यार। संगहि एतहिसँ हम एकटा के राखी अहाँ सबके बान्हि दै छी और मिठाइयो खुआ दै छी एतहिसँ। बचपनमे एक बेर एहन भेलै जे हम कार्यक्रम सबमे बिजी रहैत छलहुँ, हमर भाई सब आब राखी बनबितथि कोना, तऽ जतऽ हमर कार्यक्रम छलै ओतहि जाकऽ राखी हमरा सब बन्हेलथि। राखी बान्हि देलियनि, मिठाई खुआ देलियनि, चुपचाप बैसल रहथि जे आब भऽ गेलै रक्षाबंधन, आब तऽ हम अपन चलि जायब, पूनम अपन कार्यक्रम करती। लेकिन हम कहलियनि भाईजी किछु बिसरलहुँ तऽ नहि ने? तऽ कहलथि हँ की माने? हम कहलियै किछु देबो करियौ, खाली राखी बन्हा लेलहुँ आ जाइ छी। अपने हो सब राखी बान्हत बहिन तऽ किछु ने किछु जरूर देबनि। साल भरिमे एक बेर ई पाबनि रक्षाबंधन आबै छै। बहिन सबके सेहो आशा रहै छनि जे भैया औता, राखी बन्हबनि, किछु ने किछु भेटत। बहिन सबके सेहो कहबनि जे अगर भाई नहियो किछु दै छथि तऽ हुनकर दीर्घायुके कामना वास्ते राखी जरूर बान्हि देबनि, चाहे ओ किछु दैथ नहि दैथ। देशक सेना जे सीमा पर छथि हुनको लए एहि बेर हम पहिल बेर एकटा रक्षाबंधन के गीत गेलहुँ हेँ। अपने सब हमर यूट्यूब चैनल पर सुनि लेब। एक बेर फेरसँ रक्षाबंधन के बहुत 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 शुभकामना। हैप्पी रक्षाबंधन।